प्रजातंत्र दिवस के अवसर में सप्तरी के बोधे बरसाई नगरपालिका में एक दिवसीय विज्ञान प्रदर्शनी मेला भेल छै। नगर प्रमुख आतेश सिंह विज्ञान प्रदर्शनी मेला के उद्घाटन करैत विद्यार्थी सब में विज्ञान प्रति के रुचि अभिवृद्धि करबाक आ समुदाय में विज्ञान तथा प्रविधि संबंधी जनचेतना फैलेबाक उद्देश्य रहल बतौलनि। नगर शिक्षा अधिकृत राम सागर यादव के अनुसार विज्ञान प्रदर्शनी से विद्यालय के विद्यार्थी सब में वैज्ञानिक सोच, नव प्रवर्तनशीलता आ सृजनात्मक क्षमता विकास करबाक लक्ष्य लेने अछि। नगरपालिका भीतर के 30टा सामुदायिक विद्यालय के विद्यार्थी सब अपन अपन वैज्ञानिक परियोजना सब प्रदर्शनी में राखने छल। एहि बीच नगर स्तरीय अतिरिक्त क्रियाकलाप कार्यक्रम 2081 अंतर्गत विद्यार्थी सब चित्रकला प्रतियोगिता आ नृत्य प्रतियोगिता में समेत सहभागिता जनौने छल। कार्यक्रम में वड़ा नंबर 9 के अध्यक्ष तपसी यादव, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान के प्रज्ञा सभा सदस्य डॉक्टर सूर्य प्रसाद यादव, नगर शिक्षा अधिकृत राम सागर यादव, विद्यार्थी शिक्षक तथा स्थानीयवासी के उपस्थिति रहल छल।